हम छी विकास झा, अहाँ सबके बहुत बहुत स्वागत है हमरा पेज पर। और जेनाकि देख रहल छी अहाँ, हमरा पाछा चारू तरफ पहाड़ छै, इम्हर होटल छै। तऽ हम अखन फेरसँ एलहुँ हेँ जम्मू कश्मीर। और पछिला बेर हम गुलमर्ग गेल रही, एहिबेर सोनमर्ग मे छी। और एकरा बाद हमसब जायब लद्दाख, लेह लद्दाख। तऽ हम सोचलहुँ जे पछिला बेर हम नीकसँ ब्लॉग नहि बना पेलहुँ, छोट छोट वीडियो सब सिर्फ रहै। एहिबेर पूरा ब्लॉग बनेबाक चाही। तऽ देखियौ हमरा पाछा पहाड़ छै, चारू तरफ पहाड़, चारू तरफ पहाड़ छै। आओर ओ सामने देखियौ ओ ग्लेशियर छै, पूरा बर्फसँ ढकल पहाड़, जतऽसँ पानि मने ओहीसँ पिघलि पिघलि कऽ पानि जखन अबै छै तऽ ओ नदीमे जाइ छै। तऽ लेह लद्दाखके लेल हमसब आब बाइ रोड निकलब। तऽ जतऽ जतऽ हमरा जे जे चीज भेटत। आओर एकटा शुभ संकेत ई छै जे एतुका लोक कहै छै अगर एतऽ बारिश होइ छै तऽ स्नोफॉल सेहो होइ छै, बर्फ सेहो खसै छै। तऽ कनि कनि कऽ बरसात सेहो हल्का फुल्का बूंदा बांदी भऽ रहल छै। तऽ अगर स्नोफॉल भेलै, बर्फ खसलै तऽ आर नीक बात छै। तऽ आउ फेर आगाँ आब भेँट करै छी रास्तामे, लेह लद्दाखके रास्तामे। आओर केना केना रास्ता छै, की की चीज छै ओतऽ, से सब अहाँ सबके देखायब। कश्मीर सोनमर्गसँ विदा भेल छलहुँ और लद्दाखके रास्तामे हमसब एखन छी। और एकरा ई जे रास्ता देख रहल छियै एकरा कहै छै जोजिला पास। और ई वर्ल्डके जे खतरनाक रास्ता सब छै ओहिमे ई रास्ताके नाम अबै छै। देखियौ कतेक पतला रास्ता छै, देखियौ एतऽसँ शुरू भेलैए, कतेक पतला रास्ता छै। एहिमे अगर कनिको गड़बड़ भेलै तऽ अहाँ देख सकै छी जे सीधा सीधा नीचा आबि गेलै। हमसब एखन जोजिला पास पर छी और एकरा बाद फेर आगाँ जायब लेह लद्दाखके। जतेक रास्तामे जतेक हमरा पॉइंट भेटत जे अहाँ सबके देखबऽवला हैत ओ देखायब। और देखियौ कतेक सुन्दर दृश्य छै एतुका। अखन जोजिला पास पर छी, एकरा आगाँ जाइ छी तऽ फेर अपना सबके भेंट हेतै। जुड़ल रहू हमरा ई ब्लॉग संगे। ई जे रास्ता अहाँ सब देखै छियै, अमरनाथ यात्रा जे होइ छै ओ एतहिसँ होइ छै, एहि दऽ कऽ होइ छै। ई रास्ता ओहि बीचमे पड़लै तऽ हम सोचलहुँ जे अहाँ सबके देखा। देखियौ आब हम आबि गेलहुँ हेँ, एकर नाम छै जोजिला जीरो पॉइंट। और शानदार दृश्य छै, अगर अहाँ सबके देखाई देत। देखियौ चारू कात पहाड़, टूरिस्ट सबके भीड़ और ऊपर से ई बारिश भऽ रहल छै। बारिश भऽ रहल छै तऽ आगाँ बर्फ सेहो खसतै तऽ ओ दृश्य आर मनोरम हेतै। इहो दृश्य जे छै लाजवाब छै, देख सकै छी चारू कात पहाड़। और एकटा तऽ गेट छै जतऽसँ हमसब लेह लद्दाखके लेल एंट्री लेब। पहुँच गेल छी कारगिल। आ एतऽ कारगिल मेमोरियल छै। कारगिलके जे युद्ध भेल रहै, एतऽ जे कारगिलमे हमला भेल रहै तऽ एतऽ हिन्दुस्तानी फौज सब शहीद भेल छलखिन। देखियौ इएह पहाड़ छै जतऽसँ पाकिस्तानके सेना हमला केने रहै। आओर एतऽ जे शहीद भेल छथिन हुनकर सबके यादमे ही कारगिल मेमोरियल बनायल गेल छै। तऽ हमसब एतऽ आबि गेलहुँ हेँ, ई लेहके रास्तामे छै। तऽ अहूँ सब जाउ देखबै छी। देखियौ एतऽ बहुत पर्यटक अबै छथिन और दृश्यके तऽ खैर बाते नहि, दृश्य तऽ हर जगहके नीके छै। तऽ ओ अन्दर अन्दर अहाँके जाकऽ फेर देखायब अहाँ सबके। देखियौ हम कारगिल मेमोरियलके अन्दर आबि गेल छी और एतुका ई दृश्य सब। एतऽ हमर देखियौ जतेक सेना सब शहीद भेल छथिन हुनकर सबके स्मारक छै। ओतौ जेबै हमसब। देखियौ ई जे ओहि युद्धमे तोपके यूज भेल रहै, बोफोर्स छै ओ। सामने अहाँ सबके देखैत हैब। महावीर चक्र, परमवीर चक्र। आओर जतेक ई अहाँ सब मूर्ति देख रहल छी, ई सब जे सब शहीद भेल छलखिन हुनकर सबके प्रतिमा छै। बहुत ठंड छै, बहुत ठंडा छै, बहुत ठंडा हवा बहि रहल छै, लेकिन नीक लागि रहल छै। ई जतेक अहाँ सब स्मारक देखै छियै, ई जतेक स्मारक देखै छियै, ई सब शहीद भेल छथिन। सब भारतीय सेनाके जवान सब शहीद भेल छथिन कारगिल युद्धमे। जे स्मारक सब छै, चांगला पास जगह के नाम छै और ई समुद्र तल से 17,688 फीट ऊपर छै और एतऽ बहुत ज्यादा ठंड छै। देखै छी, देख सकै छी अहाँ सब, पाछा में पहाड़, चारू कात पहाड़। और सच कही, नीचा से जे हमसब लेह से जे एतऽ तक एलहुँ हेँ, हमरा रास्ता में ततेक डर होइ छलै। मने सड़क सब बहुत पातर पातर सिंगल रोड छलै और दू दू टा गाड़ी ओहि दऽ कऽ जाइ छलै। तऽ एतऽ जखन एलहुँ हेँ, पहुँचलहुँ हेँ, तऽ कनि रिलीफ बुझा रहल अइ। तऽ अहाँ देख सकै छियै, आ एहि रास्ता पर हमसब, एहि रास्ता पर आगाँ जायब। हँ, तऽ देखियौ, एते कालसँ जे रास्तामे हमसब छलहुँ हेँ और रास्ता सब देखबै छलहुँ हेँ, हमर सबके लक्ष्य छलै इएह। ई पैंगोंग झील छै। जे लेह लद्दाख अबै छै तऽ एतऽ जरूर अबै छै देखऽके लेल। थ्री इडियट जे फिल्म छलै, ओकर शूटिंग एतहि भेल छलैए। ओ लास्ट सीन देखने हेबै अहाँसब, जखन करीना कपूर अबै छै स्कूटर लऽ कऽ, तऽ ओहो देखायब। आओर देखियौ ई, और फिर लास्टमे जे छै, बिल्कुल आगाँ जेबै 17-18 किलोमीटर तऽ चाइना छै। एक बेर हम चारू कात घुमा के देखबै छी अहाँके। आओर देखियौ, ओतऽ पूरा बर्फ जमल छै पहाड़ पर। आब चलू, झीलके नजदीक जाइ छी आओर देखै छी जे ओतऽ केहन पानि छै। हालाँकि टूरिस्ट सब आइ बेसी नहि आयल छथि एखन। जखन उम्हर देखियौ, उम्हर देखबै, एकदम ब्लू पानि छै, एकदम एकदम शीशा जकाँ साफ पानि। तऽ देखियौ, थ्री इडियटके शूटिंग एतै भेल रहै। आओर ई तीन टा बैसऽवला अहाँ देखने हेबै, जाहिपर आमिर खान आओर दुनू दोस्त ओकर बैसल रहै। तऽ एतऽ लोकसब ओहिना फोटो खिचबै छै। आओर एतौ ठण्ड छै, ठण्ड एतौ एखनो छै। देखियौ झील, झीलके पानि कतेक साफ छै। आओर सबसँ खासियत एहि झीलके ई छै जे हजारो किलोमीटर ऊपर पहाड़के बीचमे झील छै, ओहिमे पानि कतऽसँ आयल हेतै से आश्चर्य छै। देखियौ, हम पानि कनेक छुबै छियै, एकदम साफ पानि और बहुत ठंडा पानि छै। आब हमसब एतऽसँ विदा लऽ रहल छी और हमर सबके लास्ट जे छलै डेस्टिनेशन इएह छलै। एतऽ हमसब ई झील, लेक देख लेलहुँ। आब एतऽसँ लेह एयरपोर्ट और तकरा बाद सीधा दिल्लीके लेल रवाना। अहाँ सब एतेक काल तक जुड़ल रहलहुँ, ताहि लए हृदयसँ बहुत बहुत आभार। जँ वीडियो नीक लागल हुए या हमर आओर चीज देखबाक लेल, हमर जे अहाँ सब गीत सुनै छी या हमरासँ सम्बन्धित बातचीत सब सुनैत रहै छी, ओ देखबाक लेल हमरा एहि पेज पर जुड़ल रहू। जय मिथिला।